बीच बजरिया तूने मेरी पकड़ी बैया, मैं सबको बोल दूंगी। जब रात में कोई न जागे मेरे सैया, मैं खिड़की खोल दूंगी। जो बीच बजरिया तूने मेरी पकड़ी बैया, मैं सबको बोल दूंगी। करूंगी गुलामी तेरे नखरे उठाऊंगी, चढ़ती जवानी अपनी तुझ पे लुटाऊंगी। हो जब रात माँ का, हो जब रात में कोई ना जागे मेरे सैया, मैं खिड़की खोल दूंगी। जिंदा मछली, ताजा मछली, लोकल मछली। माछ ल लिया माछ, रेहू मछली लिया, रेहू मछली, कतरी लिया, ल लिया, ल लिया, मछली लेबै, माछ ल लिया माछ लिया, ताजा मछली, लोकल मछली। माछ वाला है, माछ वाला, ताजा मछली, लोकल मछली। देखियो लोकल ताजा मछली, जिंदा मछली देख लियो, रेहू एकदम ताजा है। अब ये पोखरी में से मारे ले है ना ल के लिए। हाँ हाँ जीजाजी, तो ये अपना बेटा के कथी ला साथ में ल के लिए घर पर नहीं छोड़। बता भ गेलियै, ई हमर बेटा है, ई हमर सें भेलै। है ई हमर कन्या भेलै। है जीजाजी, अहाँ के कन्या भेल, अहाँ के ई सें भेल। हां हमर सें भेलै। सें के साइकिल नै ने चलबे, आब देखै छी कते छोट है, पैर नै पेते पैंडिल, तै द्वारा हम ही चलबै छी। आ दुनू प्राणी मिल के मछली बेचै छी। देखै छियै लेबै? आइ मछली केना दै छियै बाबा? लेबै मछली? देखै छी लोकल ताजा मछली, रेहू मछली है। तौलबै ना? हाँ हाँ। की भाव दै छियै? है बेरे बेरी ने जात ककरो के लिखल है मछली वाली। है जाओ, ई केना करै छथिन, हिनका से बात हम करै छियै। चुप रह, एकेटा माछ अपने लियो। यौ 150 रुपए दियौ ने माछ। 150 रुपए नहीं, मोल मलाई त नहीं है। हां एक दाम नहीं के है त लिया, नहीं त जाओ। अगर लै के है त लिया, नहीं। अच्छा त दिए 150। है मछली वाली। हां बोलू ना। ई छड़ा के है? टुक टुक बोलै छै बीच में, लोग लोग बजै है। छौरा नहीं है, ई हमर सें भेलै। ई अहाँ के सें भेलै? हां ई हमर बहू भेलै। त अपना सें के नै देते रह माछ बेचै ला, त अहाँ कथी ला आबै छी? अहाँ देखै छियै जते गो हमर सें है तते गो साइकिले है। हां पेतै पैंडिल केना? एका परिवार अहाँ चला देबै। हां जीजाजी मछली लियौ ना, हमरा जाइत त अहाँ बतियाइत रहू। मछली पहिले तौल 2 किलो हमरा तौल दियौ। किया बतियाइ छी? हां हाय साइड का नहीं बतियाबै त फेर जे है दाम बीरो केना करबै हम? नहिरा से की लेना देना है अहाँ के? नहिरा से एहि दुआरे कहलियै जे हमरा कोनो संबंधी होतै त वातावरण अखने ने शुरू कर दितियै। 200 से कम अहाँ नहीं त माछ लेके लिया, नहीं त जाओ। अच्छा दियौ, दियौ, झगड़ा नहीं कर, दी दी दू। बड़ा यहाँ बीच में हम एलौ हन, हमरा दऽ दियौ। पहिले हम एलियै ने, पहिले यहाँ कथी एलियै? कथी एलियै? है जाओ, अहाँ से नहीं हम टोकै छी। कुछ पैसा बढ़ा के अपने ल लू, पूरा ल लू। है सौंसे हमरा दू। सुनू ने, ई पैसा बढ़ा के देतै। 200 रुपया कहै छै, हम 250 रुपया देब, हमरा दऽ दियौ। 250 रुपया देबै त हम 300 रुपया देबै, पूरा वृद्धा पेंशन के पाई हम लगा देबै। हां बुढ़वा, तो 300 रुपया देतै त हम 400 रुपया देम। ये मछली वाली हमरा दऽ दियौ 2 किलो मछली। अहाँ के कहने चलू ना ई रूट में नहीं आबला, एहने लिपस्टिक वाली मौगी अगला बार आयल चलू त नहीं त लूट लेलक हमरा। हेयो सुनू ने, अहाँ अपना घर वाली के समझा दियौ ने, हमरा मछली देते अहाँ के हम बढ़ा के पैसा देम ने। ये मौगी ये हमरा से आता सेट केलो, अपना से आता जो न हमरा से कथि लुसुर फुसुर कर सके। के जाय अहाँ के से में सटे, अहाँ से ठीक कहै है। हमरा से सेट केलो लुसुर फुसुर नहीं कर कहै है। यहाँ के जे है से लग ओ मौगी जे लुटपु लुटपुट कर रहल है। नीक अहाँ के चश्मा कते नीक ये। छोड़ू ना हमरा, कहियो ना जल्दी मछली दिया हमरा, बड़ा मछली खाइ। अरे साली जी आपको गुद्दा देगा, हमरा छोड़ू ना, हटू ना, गुद्दा देगा। हां जल्दी से तौलो ना मछली वाली। हां लके कत भागै छी? पैसा दऽ दियौ ना, पहिले तौलबा देने रहब। कते है से पहिले दाम विरोध हेबे नै केले, आ कते मछली जोखबै तकर बाद। हे मछली वाली, ई बुढ़बा 500 रुपया देत त हम 600 रुपया देम, हमरा दिया मछली। ए पैसा यहाँ देखा रहल, पैसा के गर्मी आय। हम केला हिनका हम कहै छियन मछली वाली से हम बात करै छी त ई केला बुढ़वा। देखो भोरे भोरे हरल खटखट नहीं करू, हम नहीं त जे 20,000 हम नहीं हिनका से लागै छियन जाथिन अपन कहां मछली पर आके फंस गेली सब केना करे नहीं करे जे। आय मछली वाली हमरा पहिले कहै छलु एहि टोल में नहीं जाओ अहाँ के। है अहाँ कथी ला बीच में लुलु बाइ छियो? दतिया ले कतिया ले कुछो पहिले देखबै तब ना हम लेबै। जल्दी लिउ। अरे माछ के कोई दुष्ट है, देखै छियै केहन चिकन है। आय हटू ना, हमरा तार बियर खोले दू ना पूरा। ये मछली वाली मछली के जे है लिया पकड़ू ना देखबै लोक जे माल महींस खरीदै है तब दांत के देखै है पहिले। तब मछलियों के हम दांत देखबै ना जे क्या दांत के है। खोल मुंह मछली वाली। हाँ यहाँ के मछली के दांती लागल कनी पानी दियौ त छोड़ा दै छियै। दांती नहीं लागल है ठीक से घुसै ना ओकरी जे कुछ छै लेकिन हम तोरा छोड़बौ नहीं खा के छोड़बौ यार। हम एक के बाप के बेटा छियौ। हट चलू जल्दी ये पहले हमरा दऽ दिअ। हट ना हूं हम की हट दांत कर लगन हमरा या मछली यहाँ लेबै। हम हट करैयन हाथ में दांत कटने आई ई अपना मन से दांत कटेलखिन त गुस्सा से जे छै सीधा से तू जे हमरा कनी रखने छै। हैया एनी एनी लाओ बटखारा सब लोग। हां हैया देखियो मछली जे छै झाड़ा फिर देलकै। झाड़ा फिर हां यो भन्ने भेलै भन्ने भन्ने भेलै बुढ़बा के झाड़ा फिर देलकै। आय मछली वाली एकरा गाय धो के किया नहीं लेलियै? हाय झाड़ा नहीं फिरने है अथी अंडा बच्चा देलकै हन। ओ बुझियौ त ई हमरा सिखा रहल हन। ई चाहे कि हम मछली ल ली हम दफान ली। आ बिना छठियारे के बुढ़बा तोरा मछली द रहल छौ। आ छठियार मनेलियै मछली ने देलको हन। छठियार कहाँ मनेलियै हन अभी? आइ न कहलियै अंडा बच्चा देलकै हन। अंडा बच्चा त देलकै हन अभी देखै छियै देलकै हन अंडाल छलै मछली। आ छठियार कहिया सोनिए घर से उठा के लेलकै हन ओकरा छठियार राति में मनेतियै छठियार त बेच के कहलियै बेच दै छियै त नहीं मनेलियै। खाओ खाओ मने। अच्छा तनु तनु देखियो एते लौते है एते पैसा ज्यादा लगो। अच्छा हम 700 रुपया दऽ देब। आ मछली वाली हां मछली वाली मछली तोरा किन्नौ ना दे देबौ। मछली ना मछली दुकान हमरा दऽ देबी। मछली के सिहंता लागल है मछली खाय ला। हमर मछली लके केना भागलिए? पैसा ने कौड़ी देली केना मछली लके मछली मछली जीजाजी मछली खाय यहाँ का। आये अहाँ के ई चाल नीक है। चोरनी वाला तराजू पर से अहाँ चोरा लै छियै। चोरनी चोरा के हम थोड़े लगलौ अहाँ के सामने में हम जाइ छलियै पैसा सामने में तेना लके भागे है। जल्दी ये हिसाब जोड़ता 1.5 किलो 200 ग्राम के कते पाई भेलै 200 रुपये से? दू गो मुर्गी छै आ दू गो अंडा देलकै त क्या गो धिया पुता हेतै? ओ आब ओकरा my से हमरा पूछे पड़त। हाय पता छी अहाँ की भेल? रे एगो मुर्गी भेलै दू गो ओकर अंडा भेलै आ एगो एगो धिया पुता होतै। हाँ त 4 गो न भेलै त ते ना हम ओकरा से पूछे ला जैतियै। हबे ये हबे ये माछ ल के भागल पकड़ू नहीं है ये माछ ल के तू कत भागै छै? चोरनी खाली चोरनी वाला शिक्षा देने छै। देखलियै अहाँ सब ई किरदार देखलियै ना ई बुझाया चोरनी खानदान के है का। आ हिनका कहि रहल छै जे बुढ़वा तक सब टैं टैं करै छै मछली वाली से बात करै छियै। ई बड़ शौक अहाँ देखलियै ना हम हिसाब जोड़ रहल छियै। हम पाई आनै ला जाइ छलियै। पाई आनै ला त पैसा ला के आबे कि न चाही मछली ला के भागै छलियै। बुझियौ त अहाँ के कहलु ध्यान द के रहैयो अत ये मछली जे भेलै। हां 200 रुपये के हिसाब से 1.5 किलो के भेलै 300 रुपया। हां बुझलिए आ 200 ग्राम के भ गेलै 40 रुपया। हमरा गलबलाउ नहीं हम अपन पढ़ल लिखल छी हम हिसाब करब। हां त 200 रुपया भेलै त दुनू अंडा के काटि दियौ। हां आय अंडा के कते बचलै? अंडा के हम किया काटबै? दू गो अंडा के दू गो बच्चा देतै त क्या गो हेतै? हम अंडा के माछ ल के भागलियै। चल माछ ला पकड़ चल अब पकड़ के ला कोनी माछ तरजू सब ल के भागल चोरनिया चल छिटकी मार के अगला खसा। ई चोरनिया मछली चोरा ले चल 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 जा बेचबे नहीं करब। चल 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 हम चिकन ओइ टोल जाय चलू अहाँ चल ई धोचिया के एक अथी देखियो ना एकरा मछली खाय ला मार करत रहे चोरनी नहीं दिया हमरा जे छै से शक लाग त पैसा नै ले जाइ छलियै मछली वाली। यहाँ कहीं मजा ले खतल मछली यहाँ लऽ के भाग जेबै। हां जे हम पहिले ले त अहाँ खरीद लो। शरम होबै छै मछली खाय के मन करे पेट में पाइए नहीं मछली खाय तू क्या जे छै बाजै छै हमर साली जे मछली खा साली देखै छियै ना तोहर जीजा छ चोर दियो बुढ़ तोहर खानदान चोरबा हो खानदान चोरबा हो तोरे बहु छ चोरबा दुनु त तेहने है दुनु बाजार खासुआ तै ने मछली वाला चल मछली नहीं बेचो चल मछली बेचबे नहीं कर चल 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 चोरा चल चल चलन क्यों हमरा सके मछली हां अरे बा मछली के लग गेलै गे मछली चोरा लेलकै के नहीं के लग गेलै मछली देखियो मछली के ले लगता हमरा बुझाय बिलाई ने त कुत्ता खा गया। हां आ 700 रुपया हम दै छलियै त तखन दौड़ दौड़ के छीनै छल भन्ने भेल ई चोरनिया के ले ला नहीं तू नहीं ले ला ले ला छलहुँ हम की भेल अहाँके? मछली ये लऽ गेल मछली के लगला से मछली बिकाइ हमर खा गेल। मछली खिया हम अहाँके मछली लऽ गेलियै? ये के मुंह देखली भोरे भोरे 700 रुपया गिन के दै छलियौ, घोटि के थूक ला के गिनैत रह, गिनैत रह, गिनैत रह। छोड़ दो मुंह काट के। चक्कर में देखले नहीं देखले से न जान सब नहीं तो सब पर हम पानी फेर हम लूट गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ। हम तो कहीं के नहीं रहली। आब मछली के धंधा छोड़ू, आब चलू मसाला बेचब। हाँ तो चलू चलू। नीक नहीं होते ओकरा पानी फेर। चल बैठू ओहि पर। ठीक है बैठू। आब हमर बाबू की कहते? आय बाबू की कहत? मारा तो चार चोरी के मारा और कथी कहत? हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।